कहलथि आओर अपन महिला ब्रिगेडसँ हमसभ बात केलहुँ, एहि मन्दिरके बारेमे कहलथि। आ प्लस अपन आइ चतुर्थीके उपलक्ष्यमे आओर जनै छी एतय जे छथिन पूरा डिपार्टमेंट जे इएह देखै छथिन, मतलब अहाँके आरती वगैरह सुबह शाम पूजाके। तऽ आओर जनै छी महाशिवरात्रिके नामपर सबसँ पहिले सर अहाँके गोर लगै छी, नमस्कार मिथिला समाचारमे। तऽ ई जे अहाँके श्री श्री 108 बाबा मार्गेश्वर नाथ महादेव स्थान प्रसाद जे बैनर तले हमसभ छी, शिवरात्रिके कैंपेनके हमरा सबके आइ लास्ट दिन यऽ, तऽ ई मन्दिरके बारेमे अहाँ कहियासँ अबै छियै, एहिठमा सेवा दै छियै, प्लस अहाँके की रोल? मन्दिर तऽ बहुत दिनसँ छल छै एतऽ बाबा। जी जी। लेकिन मन्दिर जे पुरना मन्दिर जे छलै से टूटि गेल रहै, खसि पड़ल रहै। तकर बाद फेर ई मन्दिर बनिके तैयार भेलै। बनलाके बाद 10 सालसँ हम अबै छी पूजा करैमे। ई जे भोग लग ई जे प्रसादी छै 56 भोग कहलखिन हँ, ई मतलब जे आइ चतुर्थीके उपलक्ष्यमे हमसभ मिथिलाञ्चलके छी ने। जी जी। अपना सबके मिथिलाञ्चलमे विवाहके 4 दिन भेलै चतुर्थी मनायल जाइ छै। आओर चतुर्थीके रातिमे लड़का आओर लड़की नीमक खाइ छथिन, जकरा अपना सब दिस सौजन्य सेहो कहल जाइ छै, सौजन्य। तऽ आइ बाबाके वएह चतुर्थी उत्सव छियै, ताहिमे बाबाके विशेष भोग राजके इंतजाम कयल गेल छै, जकरा अपना सब सौजन्य कहै। ठीक छै। तऽ ई रहै राघा बाबा, जेनाकि हमसभ पार्श्वनाथ रहुआ सगरामे हिनका देखते रहै छियनि विजुअल, आओर बाँकी एतुका का पूरा कार्यभार हिनका पूजा पद्धतिके हिनके रहै छनि। तऽ चतुर्थीके उपलक्ष्यमे देख सकै छियै, जेनाकि नीचाँमे अहाँके बैनर पोस्टरमे चलि रहल यऽ 56 गो भोग। देखियौ ओहिमे टॉफी मंच वगैरह 5 स्टार नमकीनके सामान, पकौड़ा, मिरचाइके तरुआ। तऽ एगो मिथिलाञ्चलके परम्परागत रीति रिवाजसँ जे चतुर्थीके होइ छै, हाँ हाँ तरुआ पूरा मतलब कि विधि व्यवस्थासँ मिठाइ तरुआ नमकीनके लगभग आइटम सलाद देख सकै छियै। आओर उम्हर ओहि साइड देखै छियै विजुअलमे अहाँ जे छै से पूरा मिठाइके सामग्री छै। तऽ बाबाके मिथिलाञ्चलके दायित्व जे होइ छै आओर संस्कार होइ छै ब्राह्मणमे, आओर मिथिलाञ्चलमे खास करके जे भी ब्राह्मण समाज सब होइ छै, 4 दिन शादीके बाद 4 दिनके बाद नमक नहि खायल जाइ छै। तऽ एहि उपलक्ष्यमे वएह पद्धतिके लगभग ई बाबाके जे छै से 56 भोगके श्रृंगार लगतनि। तऽ आइ 5वां दिन रहै, आइ हम शिवरात्रिके 4 दिन है। हाँ, तऽ हमर सबके कैंपेनके 4 दिन रहै, आओर अपन शिवरात्रि कैंपेनके हमसब एतऽ विराम दै छी। बाबा पार्श्वनाथके बाद हमरा सबके मार्कंडेश्वर नाथ महादेव स्थान प्रसाद की लोकेशन यऽ। आ फेर मन के बात मिथिला समाचारके टीम जे आइ जे हमर सबके लोकेशन छलै ओ बोलबम झाके मुखिया जीके जलानसँ रहुआ सग्रामसँ किछु ग्रामवासीसँ जनप्रतिनिधिसँ हमसब लेलहुँ लोकसभा इलेक्शनसँ। तऽ हर हर महादेवके सङ्गे हम वाणीके विराम करै छी, आओर कियाकि लोकसभा इलेक्शनके टाइम छलै। तऽ धन्यवाद सब गोटाके, नमस्कार, जय मिथिला, जय बिहार, जय समाज, बम बम महादेव, हर हर महादेव।